जय मिथिला। टिंकू झा। गांव घर में बच्चा सबके होली और आइए खेलै छथि ई सब होली। देखियौ यौ यौ नकाब की नाम छै होली? विजय कुमार झा। हाँ? विजय कुमार झा। मुँह तऽ देखेबै ने। हाँ, आइए होली खेलै छियै। हाँ, हम तऽ आइए होली खेलै छियै, काल्हिो खेलेबै। अच्छा, काल्हिो खेलबै। अहाँके नाम? प्रिया कुमारी। अच्छा, आइए होली खेलै छियै प्रिया कुमारी। अहाँके? प्रिया कुमारी। अहूँ प्रिया? दू दू टा प्रिया। अहाँके? प्रिया कुमारी। हाँ? प्रिया कुमारी। प्रिया धिया। अहाँके यौ मिथिला? ओम कुमार। हाँ? ओम कुमार। ओम कुमार। हाँ। देखियौ ई बच्चा सबके गाँव घरमे जे होली छै और होलीसँ पहिले बच्चा सब जे मस्ती करै छै, हमरो अहाँके बचपन देख कऽ याद आबि गेल है। देखियौ आयौ यौ होली तऽ होलीमे खाली अबीरो की किछु खाओ वाला? हाँ। की सब बनलै ये? छुच्छे छुच्छे बहुत किछु बनलैया। अच्छा, आइए से? हाँ। आँ? काल्हिो बनतै। काल्हिो बनतै? हाँ। तऽ हमरा सबके खाय लेल नहि देलहुँ किछु। आयौ देखियौ होली होली है, होली है, हैप्पी होली, होली है। देखियौ बच्चा सबके होली, बौआ सबके होली। ए सब इकट्ठा एक बेर हो सब देशवासी। हाँ, आ आ आ आ कहियौ हैप्पी होली, हैप्पी होली, जय मिथिला, मिथिला के होली। हाँ, और खेलबै? हाँ, आरामसँ खेलियौ आ किनको आँखि कानमे नहि जाय, ठीक ने? जय मिथिला।